बहुत जरूरी खबर, जिनका कहै छियै ब्रेकिंग न्यूज, खास कऽ मिथिलावासी लेल। अपना सबके बिहार सरकार द्वारा अपन मिथिला समाज संग संग अपना मिथिलाके जतेक मुखिया जी छथि, जतेक सरपञ्च जी छथि, अपना मिथिलामे जतेक पुलिस थाना अछि, हुनका सबके सहयोगसँ अपना सबके मिथिलाके बौआ सब लेल, मिथिलाके लाल सब लेल, जतेक गाँव घरमे चाय नाश्ताके दुकान अछि, जतेक पान बीड़ीके दुकान अछि, एहन एहन जगहपर देसी दारू, इंग्लिश दारू, गाँजा, पता नहि की की, तऽ ई सब केना पियल जाइ छै ई सिखबैवला इसकुल चालू भऽ गेल अछि, जिनका कहै छियै ट्रेनिंग इसकुल। बुझलियै ने? तऽ जिनका सबके मालूम अइ हुनका सब लेल बहुत खुशीके बात, कुकुर जकाँ बेशर्म बनि कऽ, आ जिनका सबके नहि मालूम अइ ओ सब कुकुर जकाँ भारीसँ भारी संख्यामे एहन जगह पहुँच कऽ एहि कार्यके आगाँ बढ़बू। बुझलियै ने कि हौ मिथिला समाज, शरम नहि अबै छ कि? अपना इज्जत संस्कारके नहि बचा सकै छ कि? खाली झूठेके मोछ पर तान दऽ कऽ बड़ी बड़ी बात करै लए। भाय, सबटा अन्यायके पीछा एहि समाजेके हाथ होइ छै। बुझलियै ने? खाली बड़ी बड़ी बात करै लए। ढेर बेशर्म सरकार संग संग बेशर्म समाज।